अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के स्वतंत्र भारतक इतिहास में सबसँ बेसी समय धरि सरकारक प्रमुख के रूप में काज करे केर नव रिकॉर्ड कायम करे लेल देश भरि सँ बधाई संदेश भेटल अछि। एहि अवसर पर भाजपा शासित राज्यक मुख्यमंत्री सेहो हुनका बधाई आ शुभकामना देलनि अछि। एम्हर भाजपा अध्यक्ष नितिन नवीन केर कहनाइ छनि जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के 8,931 दिन के सार्वजनिक जीवन केवल राजनीतिक यात्रा नहि बल्कि लगातार तपस्या, बलिदान आ राष्ट्रक सेवा का सशक्त गवाही अछि। पश्चिम एशिया में बढ़े तनाव आ संघर्षक बीच प्रधानमंत्री मोदी एगो उच्च स्तरीय बैसारक अध्यक्षता कयलनि। खबर अछि कि एहि बैसारक प्राथमिक उद्देश्य ऊर्जा संकट सँ निपटब आ भारतक भीतर तेल, गैस आ खादक निर्बाध आपूर्ति सुनिश्चित करब अछि। एहि बैसार में पेट्रोलियम मंत्री के संग अमित शाह और राजनाथ सिंह सेहो शामिल भेलाह। बिहारक स्थापना के 114हम गौरवशाली वर्षक अवसर पर राज्यक राजधानी पटना के ऐतिहासिक गांधी मैदान में काल्हि बिहार दिवस 2026 केर औपचारिक उद्घाटन कयल गेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार 3 दिनक राज्य स्तरीय उत्सवक प्रारंभक अवसर पर समारोह के दीप प्रज्वलित कयलनि। एहि बेरक आयोजन के विशेष महत्व अछि, कारण कि राज्य सरकार एकर आयोजन उन्नत बिहार उज्जवल बिहार विषयक तहत भव्य पैमाना पर कयलक अछि, जाहि में बिहार के प्रगति आ समृद्ध धरोहरक जीवंत झलक भेटैत अछि। शत्रु राष्ट्रक जहाज के छोड़ि बाकी सब देशक जहाज के हॉर्मुज जल डमरू मध्य पार करे केर अनुमति भेटत। ई बयान अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप देशक 48 घंटा के अल्टीमेटम देला के किछु देर बाद ईरान जारी कयलक। ईरान के चेतावनी दैत ट्रंप कहने छलथि जे जँ समुद्री मार्ग के पूरी तरह सँ नहि खोलल जायत तऽ ईरान केर बिजली संयंत्रक निशाना बनाओल जायत। भारतक राष्ट्रीय जांच एजेंसी एनआईए नई दिल्ली, लखनऊ आ कोलकाता के अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा पर 6टा यूक्रेनी नागरिक आ एकटा अमेरिकी नागरिक के हिरासत में लेलक। रूस केर विदेश मंत्रालयक प्रवक्ता मारिया जखारोवा यूक्रेनक 6टा नागरिक के गिरफ्तारी के संबंध में अपन प्रतिक्रिया व्यक्त कयलनि। रूसक विदेश मंत्रालय के प्रवक्ता कहलनि जे ई व्यक्ति म्यांमार केर सीमा पार क मिजोरम में प्रवेश कयलक आ स्थानीय सशस्त्र जातीय समूह सँ संपर्क स्थापित कयलक, जकर उद्देश्य छल कि ओकरा ईयू द्वारा निर्मित ड्रोन के आपूर्ति के संग संग ओकरा ड्रोन असेंबली, मरम्मत आ इलेक्ट्रॉनिक युद्धक प्रशिक्षण सेहो देल जाय। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार के समृद्धि यात्रा आब जहानाबाद पहुंचे वाला अछि। 23 मार्च के होय वाला एहि दौरा के लऽ के जिला प्रशासन पूरा तरह तैयार अछि। एहि दौरान मुख्यमंत्री जिला के करीब 252 करोड़ रुपया के 161 योजना के सौगात देता। एहि कार्यक्रम में सबसं खास बात अछि कि 73 नव योजना के शुरुआत होयत, जकर लागत लगभग 150 करोड़ रुपया बताओल जा रहल अछि। चैती नवरात्रा के पावन अवसर पर महिनाम, पोहद्दी, बेनीपुर, पौड़ी, डकराम, बलहा आदि गाम सभक पूजा पंडाल आ भगवती मंदिर सब में श्रद्धालु सभक एनाइ जेनाइ शुरू भ गेल अछि। एहि क्रम में बलहा गामक श्री श्री 108 माहेश्वरी मंदिर में महाआरती के भव्य आयोजन कयल गेल। मधुबनी में वाणिज्यिक कर विभागक छापेमारी के दौरान 38 लाख के चोरी के खुलासा भेल, जाहि में 15 लाख मौका पर सँ वसूल भेल। शुक्र दिन सँ लगातार रुकि रुकि के भऽ रहल बेमौसम बरसात क्षेत्रक किसान सभक कमर तोड़ि देलक अछि। रबी फसलक कटाई आ समेटबाक अंतिम चरण में भेल एहि बारिश सँ गहूम, मसूर, चना, मटर, केराव, तेलहन आदि केर फसल सबके भारी नुकसान पहुंचल अछि। विश्व जल दिवसक अवसर पर सहरसाक नदी मित्र इकाई के तरफ सँ 22 मार्च के मत्स्यगंधा कलाग्राम में विश्व शांति में जलक भूमिका विषय पर वेबिनार के आयोजन कयल गेल। मुख्य वक्ता के रूप में बजैत नदी मित्र ओम प्रकाश भारती कहलनि कि संयुक्त राष्ट्र द्वारा विश्व जल दिवस के एहि सालक विषय शांति लेल पानि छै, जे जल सुरक्षा में सुधार, टिकाऊ कृषि उत्पादन और पर्यावरण अखंडता के जरूरत के दर्शाबैत अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।